बच्चा ऐसा कहत पहले बचबै वाला छै जे बच्चा जा जा थुन काकी जा नहीं देखियो बाय ए लहंगा लाले मधुबनी के कंगना दरभंगा के लहंगा लाले मधुबनी के कंगना रख ले हमरा दिल में गे गोरखी बना के अपन सजना रख ले हमरा दिल में गे गोरखी बना के अपन सजना दरभंगा के लहंगा लाले मधुबनी के कंगना रख ले हमरा दिल में गे गोरी बना के अपन सजना रख ले हमरा दिल में गे गोरखी। की करै छथिन काकी? कनी दऽ दै छियै मसुरी ओनाही जेनाही झाड़लियै ने ओनाही सुखेलियै ने सुखा दै छियै। की केना केना हमरा अंगना एलहुँ अहाँ अयबो नहि करै छै। कए दिन समादो भेजलियै देख आ से जाकऽ अयबे नहि करै छियै। अखन तक ककरो नीक बात कहऽ वाला नहि छी की, लेकिन हमरा रहल नहि जाइ। की कोनो बात कहल बिना रहल नहि जाइ। कहलियै हिनका से कनि हमरा बेसी बनैया तऽ नीक बुझ केकरो दिअ के चाही। छैहे की कहै छै कि जे कर भला तऽ हो भला, अगर जे छै से केकरो भलाई के अगर बात हेतै काम हेतै तऽ किया ने बजबै। कहलियै ने जे अथी बेटा जेहन भऽ गेलनि छक्का भऽ गेलनि तऽ ओकरा ओकरे जाति के संगे लगा दितथिन, जिंदगी भर घर में राख के की करथिन। ये कनिया बात तऽ अहाँ जे छै से नहि बजलहुँ नहि बजलहुँ, लेकिन बजलहुँ तऽ एकदम मुंगरे सनक बात। आब अहाँ कहियौ जे बच्चा जे छै से आब केहनो होय लेकिन माय के लेल केना माय जे छै अपना नजर से दूरी करतै। आब हमरा तऽ भगवान वएह छक्का देलकै कोखि में। माय जा छौ कनि घूमऽ ला बुझलही। चाची गोर लागि। खुश रहू। की भेलो तोरा ओते कहलियौ रहे ने पूरा गाँव जे छै से बुलबुल होइत रहै छै। देखै छियै अखन ओहो जे छै से आयल छथिन कनिया वएह बात कहिला जे ओकरा जाति के घर में रहत रहत गुमकी लगे है। चुपचाप गुमकी लगतै, घरे में खो घरे में रह आ बगल में जे पैखाना रूम बना देलियन बस ओही में हग। कनि घूम फिर के आबै छियौ। ठीक बा जो अंदर जो। बाप रे बाप तब बैठू ने कनिया। मानै छी काकी की करियै उछलैत रहै छै जे कनि चौक चौराहा पर जाय। कोनो मानै छी कि कोनो माय से बेटा बेटी के आँख से ओझल नहीं हुआ दिया चाही, लेकिन सोझ बेटा बेटी रहै छै तऽ परदेश कमाय ला नहीं पठबै छै। तहिना बुझियथिन कि बेटा हमर कमाय गेल यऽ, जँ छक्का भऽ गेलनि तऽ जतऽ ओकर जगह छी ततऽ जाय देथुन। ये कनिया ई की कहि रहल छी? भगवान हमरा संपत्ति के कमी देलक हन आँय कि घर द्वार कथी नहीं। तै बेटा भगवान के की सोहैले रहे जे छक्का बेटा जन्म गेल। जा छौ लिपस्टिक खत्म भऽ गेलै लाबे जा छियौ। रे हम अपने लिपस्टिक आनि देबो। केना करै सब हार तार सब आनि दै छियौ ने, जे मांगै छी से आनि दै छियौ। नहीं है सब आनि देबो। हमरा जे बस जाइ छै पेठिया पर साँझ में पेठिया लगते हम देबो सब टाइम दो। हरदम घर में गुमकी लगे है गे। जोने रे जोने रे बाबू हमर जोने रे। लेकिन जुलुम करै छथि, जुलुम करै छथि। की जुलुम करै छै? बेटा के घर में रखने छथिन। कनिया घर में न रखिए तऽ रोड पर चलै ला कहिए, रोड पर भेजिए जे कोरो जे छै से ओहिना तऽ पूरा भरि गांव के मगी मनसा छै ततऽ जाय देथुन। केना जाय देबै? ओहि में रहतै अपन। अगर अहाँ के कोख में एहन बेटा जन्म रहे तऽ फेर अहाँ की करते रहे? हमरा क्या है जना हां दोसर हमरा तऽ बुझा पड़े जे भगवान एना दोसर के हुरकाते छै ने। हिनकर दिन बिगड़ल छै जेहन भेलै ने छक्का बेटा। कोन ठेकान यौ केकर कहै छै कखन धूप कखन छाव केकरा कखन जे छै से ठीके कहै। अंगना में आयल छिन तैला सही हो गेल ने ई बात। दोसर के देख हंसै दोसर दोसर भेज दियौ एकरा जाय बेटा से पता नहीं होय वाला छिन। बाप रे पायल छन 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 बजेबे नहीं है पायल टूट गेल। आई बेटा से पता नहीं होय वाला। हम अपने हम देखै छी मौगी रे आई बेटा से होरिल बा पोता नहीं खेला। अगर भगवान के मर्जी तो जरूर हेतै, लेकिन अहाँ किया देह जरैया? ना मानत बेटा छक्का भऽ गेलनि एकरा अपना गिरोह में जाय देथुन। चुपचाप सुनू अगर ज्यादा अहाँ के अकछ होइया तऽ हमरा अंगना घर अहाँ नहीं आबू। किया थूक धरै बक केहन मौगी छै। अरे छौरा सुन ये की कहली की हाँ। हमरा सूत्रों के हवाले से पता चलले हन हाँ। कि ई गांव में अच्छा एकटा छक्का जन्म लेलकै हन। अहाँ के बुझल अछि ओकर माय घर में छुपा के रखने है बुझलिए। हाँ। तो हमार सबके एकटा संस्था है जे ओकरा पकड़ के ओते लऽ जेबै अपना साथ में गबैया बजैया में रखबै नाचे अपने गबै संगे रखबै। हाँ। सुनू अहाँ सब जे कहली हन तऽ छै बुझलियै, लेकिन हम कहब एहि शर्त पर जे हमर नाम नहि आउट करब, नहि तऽ हमरा झोटा के केस नहि अहाँके नाम हम किया तोरा किया ककरो नाम हम सब नहि कहबै। ओनाहितो हिजरा हिजरनिया के हम सब रहे नहि दै छियै, जे घर में जन्म लै है चाहे जन्म भ के जवान भ जाइ है आ ओइ सब इस कल्चर में रहियो नहि सकै है, ओकरा हमरा सबके वेशभूषा नीक लगैत रहै है। हमर सबके बड़का संस्था छै जाहिमे ट्रेनिंग दै छियै, ओहिठाम रहै छै, कोनो चीज के दिक्कत थोड़े होइ छै। हमर सबके इलाका बांटल रहे, मांग चांग के हमर सबके एकटा गुरु है, गुरु के हम सब मांग चांग के दै छियै तऽ हमरा सबके दरमाहा दै। आदमी एलियै हमरा आदमी कहाँ या दुई आदमी काफी छियै, ओकरा घीच के लऽ जेबै घर से ना। अच्छा यदि नहि मानतै ना तऽ पूरा हसेरी हेतै, हसेरी। हां पूरा हसेरी के लऽ अनबै। हां तऽ सुनू ना छै बुझलियै। हां ई टोला पर है झुलनी बुझलियै। हां झुलनी, हां ओकरे बेटा छै बुझलियै, ओकरे बेटा है। हां एही रास्ते जेबै ना जे ई चरौत गाम छै ना एही ठीन छै। छक्का नहीं पड़त रहिए, छक्का पूरा छक्के छै, छक्के है, सूट सलवार सब बुझियो तो ओकरा से बेटा ने पता होते त घर में केला नुका के रखनी है। लिपस्टिक लगबै छै अहाँ के, अथी की कहै छै बिंदी लगाबै छै ना, अहाँ सब केने छियै ना तेनाहिते सब सिंगार उहो करै छै, घर से निकलो नहीं दै छै बौआ बुझलियै। आ ये कते उम्र हेतै ओकर? केतनो होय उम्र से हमरा कोन टेंशन उम्र कते हिनका उम्र के हेतै एते दिन तक बाप रे बाप ओकरा त बच्चे में उठा के ल जेतै। गामक लोक सब बुझै छै लेकिन डरे नहीं कियो कहै छै, बड़ लड़कबाज छै के ओकर माय, ओकर माय केहन लड़कबाज किया नै रहै, केहन केहन के त हम सब जे छै ऊपर नीचा क दै छियै। सुनू ना हराप शराप द के हमरा खा जेतै बुझलियै, एहि दुआरे हमर नाम नहि आउट करब। अच्छा ठीक है, अहाँ के नाम आउट नहि करब, अहाँ के नहि नाम नोट करब, ठीक है चल ठीक है चल चल। अरे सरा रहे लतना माथे चंदन करेला। तू जे हरदम उत्ता ताहुल भेल रहै छी जे माय गे हमरा हटिया पेटिया जा दे, चौक चौराहा पर जा दे, गांव में कतेक दिन हमरा रखबे घर में, कतेक दिन बुझते छी कि हम त छक्का भ गेलै त हमरा रखे से की होतो, एक ने एते या कोई ल जेते हमरा। देखिए सुन तोहर जाति बरादी के बहुते घूमैत रहै छै, ओहिना त भरि गांव के दुश्मन सब लागले छै मौगी मानसा, हरदम हमरा आबैत रहै छै लालमुनिया अहाँ की अपना बेटा के रखने छियै, एक दिन लऽ जायत। अगर कोई जे छै से कहि देलकै ओकरा तब उ अइतो सबटा झीक के लऽ के चलि जेतै। ताहि दुआरे बाबू रे तू घर से कखनो नहि जो, जे तोरा घरतो बढ़तो सबटा हम लोग तोरा घर में हमरा रहैत रहैत केना दुन दिमाग चकराय लगै है बुझली। लाली लिपस्टिक के जहाँ त मन कर अपने खरीदी, तू कुछो से कुछो खरीद के आन दै छै। अब तू कही बाबू तोरा जे अगर कहूँ झीक के लऽ जेतो तोरा जाति बेराती के आदमी सब त के हमरा जे छै दुनू प्राणी के बुढ़ापा के सहारा हेतै। हम नहि जाय चाहे छी तोरा छोड़ के बुझली, लेकिन संपत्ति के मालिक के हेतै त हमरा ऊपर वाला एहन बनाइए के भेज देलकै त हम की क सकै छी। लेकिन नहीं बाबू हेतै, हमर बात तू मान, तू बात काट के कखनो नहीं जो कहियो नहीं जो चौक चौराहा पर, तू घर में रह, चल चल घर में चल। अखनो कनी घूमे दे ना, नहीं कतो नहीं जाए के छो, चल घर घर में जो। दैया के दैया केना हम समझाइए। तोहर जोर नहीं खे कोनो तू भी जोर लागे हो, तोहर जोर नहीं खे कोनो तू भी जोर लागे हो, गोरिया चांद के दरिया नियन गोर बारू हो, गोरिया चांद के दरिया नियन गोर बारू हो, तोहर जोर नहीं खे केहू के जोर लागे लो, तोहर जोर नहीं खे कोनो तू भी जोर बारू हो। हां एने की आवे गेलियै हन, ई कोनो रास्ता छियै? हां कोनो अंगना में बिहार भेलै हन जे सब आबि गेलियै ई नाच गान वाला। ए जादे तू हमरा सामने ई उ नहीं कर बुझली ने, छक्का बेटा के जे घर में रखने छा बंद क के केबाड़ी में किली लगा के जा बहुत दिन रख लेली, अब हम सब ले लाली और ल के जब तोरा बेटा के। अरे गए गे कनिकबो तोरा लाज नहीं भेलौ ला। सुनू ने एहन बात अहाँ बाजो नै सकै छी, केकरा छक्का बेटा भेलै हन? आय जे अहाँ के कहलक हन ओकरे छक्का बेटा, त हमरा घर में नहीं छै छक्का बेटा। ये तोरा हो छक्का बेटा छुपाबै किया छथि? देखियो देखियो भगवान हिनका बेटा दे, बेटा दे, बेटा दे, बेटा दे। हां भगवान अहाँ केहन छियै ये? एक औरत के कदर और छै अहाँ बुझियो, अगर जे झीक के लऽ जेतै त हमरा दुनू प्राणी के बुढ़ापा के के सहारा हेतै? ना बुढ़ापा के उ सहारा नहीं छै, हिन दुनू प्राणी ओकर सहारा बनऽ वाला छथिन बुझलन। घर में रख कनिया जोर सन बजो सुन जेतै त झिकेतै। ए सुन, छक्का के अलग जगह होय है, हिजरा के अलग जगह होय है, बुझली? हां घर में रखे से काम नहीं चले वाला हो। हमरा सब के ग्रुप में शामिल कर दी, शामिल कर दी, दो रुपया कमे तो रुपया पठे से कहै छी हिनका। त कल हमरा मुंह से जे खराब गारि सब सुनब, अहाँ सब के चुपचाप कहै छी हमरा अंगना से चलि जाओ। गे हमरा तो किया गारि आय? हमर बात सुन दादी, सुनू है हमर बात सुन। की दादी तू मर जेबही, दुनू प्राणी जहिया मर जेबही ओ की करतै गा, कतौ रहतै, कथी खेतै? कथी भेलै हना से? हमर बेटा एतऽ नहि छै, हमर बेटा बाहर में छै। दोसर बात इतने नहीं, अगर तू हिजरा बेटा के तू घर में रखबीही, काल्हि के डेट में बूढ़ भ जेतौ, अगर मर जेतौ ओकरा जरबे ला जेबही, पूरा गांव समाज के लोग सब देख लेतौ तो पूरा गांव टोला के लोग हिजरा भ जेतौ, छक्का भ जेतौ। कहि दियौ, बुझली? तें ओकरा अलगे में रह दही। 40 साल के भ गेलै त घर से निकला दै बड हाथ कहिया के दुश्मनी छला, जहां दुश्मनी झड़ रहल छै। ककरो कोनो दुश्मन नहीं होई छै काकी। लाज शरम नहीं होई अहाँ के, आबि के जे छै से कते अथी करै छै। कतऽ छै हमर बेटा? अहाँ अथी करियौ तऽ अहाँ अपने घर से आनि। अच्छा ठीक है, जेना हमरे बेटा छका, तू हमरा से झूठ बोलै छी ना, गाना बाना बजेबै ना तू अपने निकल के चलि जेतै, तोरा तऽ अपने प्यार थरथराइ लगतै देखने देतै की। बजा हे सुनू ने, अगर लेबै 2-400 रुपया तऽ लिअ, अहाँ ओने जाके गान बजा। हम एगो रुपया नै लेबै। परदेसी परदेसी जाना नहीं, जाना नहीं, परदेसी परदेसी जाना नहीं, जाना नहीं, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, परदेसी मेरे यारा वादा निभाना, मुझे याद रखना कहीं भूल न जाना, परदेसी परदेसी जाना नहीं, जाना नहीं, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, हर पल मेरी याद तुम्हें तड़पाएगी, मैं जागूंगा नींद तुम्हें ना आएगी, आएगी, हर पल मेरी याद तुम्हें तड़पाएगी, मैं जागूंगा नींद तुम्हें ना आएगी, छोड़ के हाल में जो तुम जाओगे, जाओगे, सच कहता हूँ जान बहुत पछताओगे, परदेसी मेरे यारा मुझे न रुलाना, तुम याद रखना कहीं भूल न जाना, परदेसी परदेसी जाना नहीं, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। देख ली परदेसी परदेसी, देख ली ना। हाँ ये ढोलक के धुन से बच जेबे करबै की, जेना बीन के धुन से सांप ने बच सकै, तेनाहिते ढोलक के धुन से छक्का नहीं बच सके हो। जखने बचतो त बीन में से निकल के चले। नहीं एकदम नहीं, हमरा बेटा के बारे में सब सोच पलटी में, पलटी में रखू हिजरा बेटा के। देखी एकरा से कुछो नहीं होय वाला हो। बाबू तोरा इनका देश दुनिया के लोग जा जा हां भलन जा देथुन ना, कभी लगा छियै क्या हो के अथी छियै अहाँ के कोख में जेहन बेटा हता तब की करते रहे? देखियौ त कोख माय से बाल बच्चा के कोना दूर कर रहल छियै, ये सबके बेटा के कोना दूर कर रहल छियै। हाय हट, अहाँ से के दूर करै से कहू पहिले। सुन हमर बात, हम बुझै छियै भगवान नहीं करे जे ककरो कोख में जे छै ना हमरा बच्चा हो, छक्का बच्चा, हम त भगवान के देलहा छै ना। हम सब एक तरफ के लीजे देखै छी हिजरा में जन्म ले, हमरा बेटा के ना हमर सब के संस्था हमर सब के गुरु महारानी बन कर रहत, महारानी बन कर बाबू जा दियो। चुप ला कला कोन छै, देखियौ हुनका पकड़ के कानथिन त हमरा कते दिन छुपा के रखली, खींच ना, एक ने एक दिन हमरा के पता चलिए जैते। लिपस्टिक का जला जे मां से 2 रुपया मांगे छियै, मांगे नहीं पड़त अहाँ के। रुपया के एकर से केहन कसाई छी अहाँ सब? माइयो ना सब कुछ आनि के अरे दै छै। कसाई कुछो न छै, मर जैथिन काका, मर जैथिन त के देखतै? के देखतै? हम केकरो बात नहीं मानब। चल बाबू घर, घर घर जेतै, देखियौ चल हमरा सब चल घर जाय। फिर देख बेटा कहाँ से तो बेटा हिजरा भेलो, छक्का भेलो, बेटा नहीं भेलो। आइ ने काल कहियो नहीं जेबे करती। ये बच्चा ले जाओ नहीं, ये बच्चा ले जाओ ऐसे कहत पहले बचबै वाला छै जे बच्चा जा देथुन काकी, जा नहीं। देखियो बाय बाय। अब काम थी ना ला त हता से पहले कहत हां करेजा पर पत्थर राखत ओहे ना हिनकर बुझतुन जे हमर बच्चा नहीं छला, हिनकर बच्चा छला न, जकर छलै से ल गेलै। ओकर देश दुनिया अलग होई छै, वएह ना। ओ त बहुते खुश रहतै, हिनकी देखरेख करै छलखिन। अब हमरा दुनिया में जी के हमरा लेल दुनिया अन्हार भ गेलै कनिया। जीथिन न त की करथिन से।